पूरे जाम भऽ गेल हो बाबू। ये। अहाँ। ये कल 1000 रुपया लाउ ने कनी। कथी 1000? आ दूना जाम दिया। आइ के कत तू बैग देखला के जे जाइ छी तू? ये कल राखी बंधन नहीं है तो अपना रूपचंद भाई के राखी बांधे नहीं जेबे तो पैसा दूना भाड़ा के। आ फेक रूपचंद भाई के राखी बांधे नहीं जेबे। ये गे के तोर सतवा मतारी घर में घुसा देतौ हैं आ जाइ छै राखी बांधे रूपचंद भाई के कोनो जरूरी नहीं जाइ के जो घर में रह। माय नहीं बजैती नहीं माय है सतबा की नंबर भाई तो नहीं सतबा। जरूरी ना है नहीं जाए के है तो ना जाए के है। 1000 रुपया के हम मशीन ठीक कर लेब। एक गोर लगी छी एहनो साल में एक बेर अभी देखबी तू मौगी साल में एक बेर आबे चाहे 3 बेर आबे तोरा वही घर में ना जाए के हो तो ना जाए के हो। ये हम बुझलिए हमर माय सतबा है हमर बापो कसाई है लेकिन हमर उ सबसे छोट भाई आस लगा के बैठल होते कि हमर दीदी अबे करते रक्षाबंधन में ओहनो तो साल में एक बेरी त्योहार अभी ना जाय दू ना। है कह दे छी मौगी कोनो जरूरी नहीं गे एक बेरी जे बेइज्जती बात भेले याद हो कि ना आ फेलू तू चाहे छी तोरा घर में जाके बेइज्जती बात होय वहन एक बेरी बेइज्जता नहीं छी हम बार बार ससुराल में जाके बेइज्जती सुन के आओ नहीं जरूरी जाके जो तू अपना घर में। लू ठीक है कोई बात नहीं अब हमारे दुनिया में कोई नहीं रह गेले ना मताई त चले गेले एकटा बाप ही वो कसाई एगो भाई पास चल अब ओकरो से रिश्ता तोड़ावल चाहे छी। त कानी चकैला तू? एक दिन फांसी लटक जेबे। तू कानी चकैला एमे काने की कोन बात है? अब मान ले तोहर बेइज्जती होती त हमरे बेइज्जती होती ना। का तो तोहर भाई नहीं। हां त बुझली तोहर भाई तोहर मतारी का तोहर मतारी सतवा हो केहन रार हो आ कानी छै ओकरा लागी तू। कोई बात नहीं सबके सब दुनिया में हमरा कोई नहीं हम अकेले। हे, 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 रुक, ओते तू अथी रे तोरा जाई के मानू ना तो ले हंसी खुशी जो लेकिन एक बात हम कह दे छियो। हां कह कह। एई बेर जे कहीं बेइज्जती भे गेले हां तो तोरा नाम से हम नौ केस करा लेबो। नहीं होती वहन कुछ चल ढवा दू घर चल। चल। हम चल चल। My गए my बुढ़िया तो हरदम रहे काने में बिजी। My गए गे my कथी रे my my चिचियाइ छै मर गेली हम। आ कहलियो कथी my दीदी के फोन करी ना दीदी अखनी तक नहीं पुगलाई। कैला ये दीदी आ कैला उ पुगतै? कैला पुगते सबके दीदी राखी बनी हमर दीदी नहीं राखी बनते में। तो सबके दीदी त कुमारे है तोहर दीदी बियाह होले से नहीं मालूम हो। तो हमर दीदी अती ना। कैला आते कैला आते आवे जाई जब बियाह शादी ओकर कर देली ना तब नहिरा में कतू नहीं रह गेली सब बुझला कि ना। अब बेसी चप्पा चप्पा तू नहीं कर राखी ताखी नहीं बनना होई कथी होई राखी बन कर? जो हम राखी बांध कथी ला राखी बनबे? हम नहीं देबे ढवा दीदी क्या? बापू कमा कमा के धो देले जब बटने फिरे त हेजे में होते गेले आ याबू के हम राखी बन बन के हम ढोआ दैया बेसी बुझैया। तू कहीं चली तो बोले में दीदी क्या हमर मारे थी तकरी बोले थे तू केहन छिया? तो कैला मारलो मताई कैला मारलो बाल मत बाल बच्चा के रहो रेख देख त कैला मार गेलो मताई रे तू एजा से गेल ले क्यों उठाइयो झापा गेले एजा से चिचियाई हब बर राखी बंधा के शौक हो त कैला ने ओकरे देव चल गेले नाक पर दुनू भाई बहन रहे हम बैठल एकदम सौतीन के हम रहे ये तो टोल के जलमा के धो देलक हमरा माथा पर मर गेलै अपना दुनू के हमरा पर धो देलक। नहीं लेबे कभी भाई रे हमरा साड़िए दऽ दे सस्तो वाला होते हम सस्ते वाला साड़ी लऽ लेबे। लवली गोर लगे छै बाबू। आ खूब खुश रह। ए अखनी एला ग सबके बेटी भिनसरे एले काल्हे एले आ तू अखन तक लेट केने छलियै? हम तऽ कहै छलियै बुझाइ एहि बेर नहि औतै। ऐते केना ने हमर भाई आस लगा कर रहते केना नहीं अइबै? वास काल्हे से कहे दीदी औते दीदी औते। त चल न घरे कत जाइ छ? आ छोड़ हमरा काम चल पहिले घरे। चल। उसनपुर वाली ये उसनपुर वाली आ देखियो न बौआ आइले बेटी आयल। है उ हमरे रे कत आइले ग जो अपन ससुरा। माय तू बिसर गेलियै रक्षाबंधन नहीं है। ए बेटी हाँ। जहिया से तू चलि गेलही ने तहिया से काम काज घर के बेसी करऽ पड़े ताहि दुआरे याददाश्ते एकर कमजोर भऽ गेलै। हे हे आ दास कमजोर भेल होता अहाँ के बुझली कि ने? हमहूँ बुझै छी जाय रक्षाबंधन है त कथी करै लगा आ भाई उड़ा लिया। भाई के राखी नहीं बनबे रूपचंद ना के? के राखी बनाना आई लगा आई घर से जब जत सोना चांदी मोटी होते ना से लेबै लगा भिख मंगी सब के अहाँ के कुमारो में तेहने बियाहलो में तेहने। कोन अकेला बजै छै माय एकटा त भाई हे आ तू जे हमरा माय कहबे ना त हम जे ने से कह के धऽ देबौ बुझले कि ने? हे त माय के माय नहीं कहते त कथी कहते? उ हमर सौतीन के बेटी है त केहन के माय ये? त सौतीन के बेटी त फेन बेटिए भेलै ने। हे देखले करही बा तू बीच में नहीं बात से हम कहि देलियो, ई हमर मैटर है, हमरे फरियाब दे। आ बेसी जे तू बजले ना त केहन मन मर्जी जे तोरा थाहे हो। हाँ हाँ हाँ, अहाँ जे करबै ने सएह होतै। चल ऐसे हटा आइले। आ तू कथी मुँह ताकै छियै? धक्का नहीं मारबो तब तक तू नहीं निकलबो। चल निकल। कि मैं रूपचंद के बोझा देना, हम बाहरे में राखी बांध के चल जाए। जाय दिन जे बियाह कैला ना त बड़ भाई पर माया प्रेम लगा त वही दिन दहेज में ला जीते कला नहीं लाके गेले जे हमरा बोझ उठबो पड़े। चल निकल। तू एगो बात कह त कोन बहिन अपन भाई के बियाह करी त अपना ससुरा में राख लेते? तू राख लेबी? तू रखते इतिहास में नाम अइतो, नाम ही बन जीते। चल निकल। ई धक्का मार के नहीं निकाली तब तक सुनबे नहीं करे। राखी बना भैया राखी। देखी की होय है? हैं? की होय है? माय देखी ना लवली दीदी केहन वाला राखी लाबि देलकै हँ। रे रूपचन तू ना पागल के पागले रह जेबे। ई राखी ना ई जे चार गो धागा हो ललका की ने, हाँ। ई धागा हाथ में बांधतो हाँ। आ 9 लखा हार सब लेतो। ई ढौआ चुसा आयल हो लोभी। हाँ गे दीदी। चल। नहीं लेते, नहीं लेते हमर दीदी, बांध दिया। My तोरा कोई धक्का मार के भागे लेते नहीं सुन लेगा। चल घर में चल, चल my. चल चल घर में। My गए my. तोरा आरती उतारियो आय कि निकाल बे जैसा। My चल चिंता नहीं रहे है भाई सब। तोरा रुक ना बात क्या तोरा दुनू के हम थुलवा दे। चल होय चले हमर मर्दवा कि नहीं जो बेइज्जती बात कह के पठा दे तो आ से भेले कि हम गुस्ती आई चले हमर माई जो घर में ढोक देलके हमरा भाई के राखी। लवली बउआ ए कहिया अइला? एना केला कनी छै? हम भाई के राखी बनायल चल रही। हाँ। आ हमर सतवा माई नहीं बान्ह देलके, हमरा भाई के घर में ढोक देलकै आ हमरा भगा देलके मार पीट के। आइ गे बउआ गे तोहर सतबा मतार निकालि देलको, ठीक है ई बात हम मानलिए, तो तोहर बाप कुछो नहीं बदलको ओ घर में? ओ भैया हमरा बाबू के हमर माई एके बेर डटलकै तऽ घर में चलि गेलै, कुछो नहीं बजलिए बाबू। ए तो तोहर बाप के घर में धकेल देलकी है। एकटा बात तो हमरा कहता, तो अपना भाई के राखी बांधे चाहे छी? तो राखी बांधे चाहे छी तब नहीं एलिए ओते दूर से। तो ओते दूर से अइले है ने तो चल हम तो हमहू तोहर भैया छी ना, ए गांव समाज से बढ़ के ऊ तोहर सटवा मतार नहीं है, बुझले कि नहीं कि तोरा भाई के राखी बांधे से वंचित करतो गे। एते बढ़ गेली तोहर सटवा मतार हैं से तोरा राखी नहीं बांधे देलको, हमरा साथे चल तो तू केना नहीं राखी बांधे दै छै गे। ई राखी बंधन जे है ने से भाई बहन के प्यार है, कतबो दूर रहे छै भाई चाहे कतबो दूर रहे छै बहन तो राखी बंधन दिन अबे करे छै, अपना भाई के बनबे करे छै, आ से तोर उ मतार नहीं बांधे देतो। चल हम तोरा बनबो, चल घरे चल चल। दीदी के भगा देलक। चुप न, हम भगा ले, तू तो देखबे केलिए। गेला तू माय के रे पिटला पिटता आता अभी दीदी घर नहीं का हमर राखी रे बांध दे तो हमर हाथ सुना के ओकरा हम सुना मारिए। गेल। मारिए ओकरा, हम हमरो घर से भगा दे। अब चुप ना, अब तो चलि गेलै तऽ आपा आइ हो काका की मन में है तोरा? दीदी देखो तो ये अकेले आले ससुरा से हैं आ एकरा तू राखी नहीं बांधे देलो, की बात है? रौ बौआ हम कैला ने राखी बांध देबे, तू ने बुझै छी कंस के बेटी एगो घर में चलल है? हाँ बांध राखी बांध, अकेला चलि कंस के गेली बेटी रह या है। कुछ रह, राखी भाई बहन के प्यार होय छै त ई राखी। ये निर्लज्जिया ही तोरा एते धक्का मार के बोले तो है राखी। है रुको एमहर, कैला ने राखी बांध दै छै? कैला बांधै से? कैला ने बांधै से? अहाँ कहै वाला के? हम एक गांव के समाज, हम ओहन मर्दाबा नहीं छी कि हम थरकार त हम चुप भ जाए, बुझले कि ना? हमरा घर के ना बीच में नहीं पारू। हे ओते टट टट नहीं बाजू। हे बांध देलिए ओते आने नाटक करू। हाँ हम कहै छी एकटा बात सुनू त, अहाँ के भाई जायत कि अहाँ राखी नहीं बनबै? कहू त हमरा, तेहने ओकर बहिन आयल अपना भाई के राखी बांधे लागी ने हैं? जेना हमरा बेटी के भगबे है ने तेना एकरो भाई लात अथी राखी बनबत ने सार के जूता से मार के भगबे। अपने मने जूता से। चुप चुप बर्दाश्त कर कर है मतलब हमरा फाइल भग दो। हमर बेटी के तू घर से भगेबे आ तोहर भाई ओतरा के ओइ सार के हम जूता से नहीं मारबै। चोरबी चोरई हो कनी जाय जाय तब तोरा देखबै छियो। सुनो हम एकटा बात कथी कहै छी, केहनो सतवा मतार छियै त यहाँ के घरे नहीं रहैया। एक दिन लागी भाई के राखी बांधे लागी हले ओते दूर दशा अहाँ करै छियै, ई समाज से बढ़ के नहीं छियै। आ नहीं त काल्हि भी ना अहाँ एहन कर्तव्य रहत अहाँ के त काल्हि भी ना अहूँ के समाज में से दखल कर देत। बुझै छी कि नहीं बुझै छियै? हे अमर भैया छोड़ दो, झगड़ा नहीं करत तू सब बेमतलब के। हमर लालसा पूरा भ गेल, हमरा भाई के हम राखी बांध देली। तो ला बाबू सब कोई निमन से रही, हम जाइत छी। कत जेबे कत तू? तोहर घर नहीं होइए? ई पकड़ बेटी तू पहले ले आ खाना पीना खो आ आई साँझ में मेला लगते अपना गांव में मेला देख आ काल भी तू जइया। केकरो बाप के जिम्मेदारी नहीं, तोरा बाप के जिम्मेदारी, बुझलिए? हां चल देख लेबे, देख जो रह आराम से, कनका सीखू कुछ। हे रख ना बड़ाइला दोसर के घर में ताक झाक के सिखाबो लागी। ठीक है, आइ तो मर्दवा के डर से एकरा मरवा के डर से हम तो चुप भ गेलिए, लेकिन हमहूँ छोड़बै नहीं, ओहि मर्दवे के सोझ करबै। केहन रौदी पड़ि गेल है, एकोटा ग्राहक नहि अबै। एहिसँ बढ़िआँ तऽ हम विदेशे रही, जे एहन रौद तऽ रहै लेकिन कमाइयो होइ। आ किराना दोकान तू कथी बुझै छै? ऐ उल्टे देख, एकरा आलू प्याज कथी सब सब दे दे। केना अभी डरो भऽ गेल हमरा। फेर भौजी दारू पिया के दोकान समझ पर ले एलियै। बबुआ। कते पीने छी ओते नहीं ओ किया ते हम पीने छी तऽ कोन सार के हम गेलियै बेइज्जती करऽ गे? हाथ से बैठू हम अपन अतऽ बैठू ना। बाप रे, बुझाइत रहे रोजे भऽ गेलै। ए जे कहली कथी? 1 किलो आलू आ 2 स्पाइसी चाव चाव आ दालि 1 किलो आ 2 गरम मसाला आ एगो सुपारी। गे धार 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 चले जी का केना बम के छै। जाय पूरे दुकाने गिरा दे। अस्थिर से कही ना, समझ ल। एकदम समझ गेलियै। जा जल जो कदू मुंह तक जा भकर भकर। गए सुन ना, कहलियो हां आइ 700 रुपया का कमाई भेलो। हां तू 700 के 500 खर्चा कर ले, बुझली ना बात? तू एकदम बुझलिए? स्पाइसी चाव चाव दूगो जे जे हम रहबै तऽ सार के कला नहि आ आबै सुना जे सामान सब कहली या दै छी सब प्याज देबै। प्याज दे भाई रे 1 किलो। आई भौजी आय एगो बात हमरा अहाँ कहू तऽ। कहू ना। ई तऽ दर पीबा अते सामान तऽ अहाँ ऑर्डर करवा लेलियै, पैसा के देतै? देबी पैसा? हवा पैसा। ए भाई रे रुचन है, हमर बाप पचेवा नहीं से सार पचा लेबो हम। तोहर बाप तो नीक छलो लेकिन तोहर तोरा पर नहीं विश्वास है हमरा। हम 700 रुपया कमेलिया, 500 रुपया हम तोरा मुंह पर मारबो। मुंह पर मारबा तो हमरा पैसा? कथी रे? आँय? तू धार से बोलबे हमरा पैसा के मुंह पर बारे में। मारबो हमरा पैसा। देखिए धार से बोल। अहाँ नीक से बजू। ये दो दो हमरा सामान सब हम जाऊ ई ताब। दुकान खोले के भी सार महाराजा भऽ गेलै। दुनू बच्चू चुप नहीं यार। गे गलत चुप तू गे। एकरा पैसा से काम ना, पैसा ले जा मुंह बंद कर रख दे। सार के ये एक मिनट में सामान दे। ला ये सामान लो बैठो। या या सही। कते का सामान है तू ले हम। बैठ ना मोटा बा। अब जी हम, अब जी हम। तू सामान लके घरे जो, बुझले ना? जो अपना दब। हे बौआ दरुआ है ओकरा बात के माइंड नहीं करम, हम दिन रात झेलै छी कथी कहू। केना ब्याह कर लेलियै अहाँ तऽ से सोचै छी हम भौजी। ए रुकू ना, कहै छी रुकै ले सुनै छियै? ये रुक जा। पड़ि गेल। ये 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 कहै छी तो सुनै नहीं छियै? आँय? कहली कहै छी सुने नहीं छी हम। कान में कथी धान जमल है? हम छैरा तक छली, छैरा में रुकबे कर दे। छहरा तक छलियै? आँय? हम जे कहली काम कर देला, ये एडवांस पाइयो ल लेली। अखनी तक काम करे ल जहन आब आधा काम करके छोड़ देली। भौजी अहाँ के काम कर देब केला हल्ला में चने छी। कहिया कहिया काम कर देबै? आँय? 2 साल के बाद 3 साल के बाद? परसों परसों कर देब। हमरा ओते नहीं है छुट्टी परसों तरसों, बुझलियै? अहाँ के आइ अबै काल्हि अबै इंतजार करैत हम पागल भऽ गेली। हमरा भौजी, ढोआ- हमरा गुरगुरा हमरा ढोआ कसम, गुरगुरा के कसम परसों काम कर देब। गुरगुरा कसम, हम वहाँ बहुते कसम खाओ। मोबाइले है ना, ठीक है मोबाइले लऽ के जाइ छी, हम बेच लेबै, हमर पैसा सधि जेतै। भौजी, हे, भौजी, हे। कहली तऽ हम अहाँ से काम नहि करब, जाइ छी दोसर मिस्त्री करब। हे भौजी, ई रुकता ना, केना धोखा दे, भौजी, हे। हे, हे। ओ बल्ली के साँचो मोबाइल छीन लेलकै, कथी घरे जवाब देबै? खैर कोनो बात नहीं, मोबाइल तऽ हम ऊपर करे लेबै। रुक कर या तू। हम कोनो नहीं बुझै छियै, साफ साफ हाल पता नहीं बगले के गर्मी चढ़ि गेलै। सब गर्मी हम एक दिना में झाड़ि देलियै। हमरा नाम रूपचंद नहीं सर, हमर बाप पचुआ चले हम नहीं, लेकिन हमरा पर विश्वास नहीं करत, तेहन तो मुंह नहीं लगे नी पढ़ाई है तो हमरा रोजगार आब न, हम तो जे नहीं के बात है ई तऽ रूपचनमा गरिया बुझाइ हमरा यार समझ ला कते एना बड़ा के लोग हम तो बेसत्तर काहे बेसत्तर कैला यो ती उखड़ल ह केना नहि गरजू हो दौड़ भैया कथी भेलौ हाँ? कह दऽ हम ककरो काम नहि कऽ देले हमरा पर पाइ बाँटे छलै हाँ। हमर मोबाइल छीन लेलक मान कऽ चलऽ तू ककरो काम नहि कर तोर ओढ़ने छीन लेलक हमर ओढ़नी केला छिलत रह तेरा हम ढौ सरका देबै यह नहि बुझै छी तऽ हमर मोबाइल छीन लेलक मुँह केला केला करता दारू पीने छै ओन्ने के दारू पीने छी तऽ हम ककरो बाप के पीने छियै मुँह मे कहियो अपने दवा पीने छियै अरे कई रुपया बाकी छलो जे तोहर मोबाइल छीन लेलकौ देख हमरा पर 2000 रुपया मार छलै हाँ। 12,000 के मोबाइल छीन लेलक हमरा ये तो यो 12,000 के मोबाइल छलो तो ओनाहिते छोड़ि देलही हमरा सबके ओना रहते करत हम टांग तोड़ि दिती टांग हम तो कभी गई जिया सातो मगज तोरा पर तेरे तो आपको 32 का फाड़ दे अरे के है रो के है की गया पूरा कारी दुतुर महा के कारी दुतुर दिनों के नहीं चिन्हाए तते कारी है तते कारी के बेरे जमाई जमाई गे टोल में कारी तो एगो हमरे घर वाली है दोसर कोन भैंसी चलि आयल कभी सोच जा होया तो कौन नहीं किछो तो हमरा साथ एना कर दे केना बर्दाश्त करू हम अरे के चले कर किया मौगी हमर घर वाली छला अते देर से हम तोरा कहाँ कहै छी केकरा हम कहबै हैं तोरा घर के अगाड़ी गाड़ी आबै छियै हम तोरा मौगी के नहि कहबै तऽ हम पढ़ल के कहबै अरे तो हमर घर वाली तोरा मोबाइल छीन लेलकौ तऽ छीन लेलकौ ने भरे छीन लेलकौ तोरा भने छीन लेलकौ काम करा के तो पाइ के रखने छी रे काम नहि करै छी हम सब काम करै छी तोरा काम कर कहलकौ तऽ तेना कुत्ता के जे पेट्रोल छिटिया नर नर बौआ ही तेना तो बहैत रहिया पाइ समय पर पाइ नहि देत हमरा अरे सरधुआ तखन तऽ तू हमरो गारि पढ़वा देले आँय तो तोरा घर वाली खराब काम करको नहि हो खराब काम तोरा संसार के एहने करक चाही हमर घर वाली कोनो गलती नहीं करक कुत्ता भूखे है हमर दूरा पे हैं? आ ये क्यों एकर कुत्ता भूखे है एकर जे जे कुत्ता के मोबाइल लेल के कोई छुछिनरी है ई ए उ अनाज बदली ना तखन ठीक हम ने बुझब कथी काम ने कर देलिए त मोबाइल छी ना हैं चुपचाप हमरा ढोआ दियो अपन मोबाइल लियो ढोआ मोबाइल लऽ जा सरवर दे बारे जी अहाँके गलती था ने हमरा अहाँके बेटी एके बीता के कपड़ा पहने एके बीता अरे, के हमरा हैं? बेटी के एक बारे में- दूगो छड़ा देनी एके बेर जौए छड़ा देनी देखली गप सर का करे देखबै हैं देखो हमरा बेटी के बारे में गड़बड़ केला करे छलै गड़बड़ केला करे छलै अपने चपली आ देबो कहि दे सच्चाई बेसी बोलै हक छी कर देलकै एकर मोबाइल नहीं देखे जो कोन बाप के आ कोन दादा के बजा के छी जो हमर मोबाइल मोबाइल लेबै के दो के दो अरे के दो मोबाइल ले अरे हम गैर रे गार देलू तो फोन कर के रखे भाग हमरा घर से चलो ना चलो ना कुत्ता अपने कहल ए करू रे एक दिन तो बेटी उड़ा ले देख ले ए बाजार कसुआ देख ले हमरा शराब दे रहा हमरा शराब दे हमरा शराब दे रहा या कथी छोड़ दियो ना मोर तोड़ दे चल चल घर तक सर के हम किरनी सर कह देबै तो गेलै माता कत नहीं घर लौद तक चलि गेलै दुपहरिया भऽ गेलै खानो नहि आबे तक छिछिया गेलै कत किया नहि गेलियै नहीं के ये ये तू साला अहाँ के रोडे मिलल तुझे मर्दबा दारू तारू पी के सुतल है हे भगवान ये लवले हाँ? लवले कथी दारू नहीं पीने से लवले कथी सत्तारी सत्तारी वाले हाँ डमरू हाँ दोनों मिलकर मार के सुता दे रहो सुना गए ये ये ए मार के हमरा घर वाला के मार के से सुता देना है रुका के देखब हम करी क्या कहीं के नहीं देख करी क्या गए निकाल के कनिया तोरा दुनू के चीर काहे ने कर कर रौदा में सुखा दे जब सुखा दे गए सौ दिन कही क्या हमरा घर वाला के मार लिहिया फांसी पर लटका देने हमरे ले लगली ए वाला गया आती कइलू उठा सो आती कइलू उठा सो आ घर वाला के जाओ त मार के जरा सुता देन छा बानी के मुंह तोरा दुनू के छुट मत पड़ा ये ना हुरका नहीं हमरे ला हमरा घर वाली का घर पड़े चल तो हम छोड़ देबै गाय पड़े छै त हमरा घर में मार के सुतता तो जाम या मार ला कहिया ना मार के सुताबै से बेसी ना पी के सुताल छ बुझलियै दारू कि पीने। नहि? झूठ नहीं बाजो हम कह देलियै है कथी झूठ नहीं बाजते बिना मारले में बिना मारले में तो परक धक्का में साइकिल काल भोर के अपने बाप नहीं घोस आए ठीक है लेकिन ये क्या बात कहूं अहाँ सब ओकरा देह में भिड़ली कि नहीं हां भिड़ली भिड़ली कि ना निवेदन दिया जा छियै गमरुआ सत्तरी वाले ए, जा दहीगन दुनू के जेल में थुलै तोरा तो बुढ़ी ये कथी हम साँचो में जे थाना फौजदारी कर जात तो मारलिए तऽ अहाँ सच्चे में कुछो भऽ जेतै तऽ तऽ चल ने देखै छियै हे देखै छियै चलू ओकर मोबाइल दऽ देबै रखना छी मोबाइलो दऽ देबै चल इलाज तिलाज नहि करबऽ पड़तै हमर घर वाला के कुछो भेलै तऽ दुनू के नहि हम सखी रखे दुनू ये ये उठू चलू चलू ने ये उठू ने ये ये ना सुन ना हम कथी कहै छियै अइला रूपचन्ना के मोबाइल आ की कहै छै चाहे हॉस्पिटल में देखा अबियै के कर के तू मोबाइल छीन ले छलिए हां बेसी में हे नहीं करू मोबाइल कर ले लिए चोर खाना के चोर सा पैसा लेना तो एटा मोबाइल लेना तो पैसा लेना छलै ये एडवांस तऽ मोबाइल छीन लेलियै नहीं तो हमरा कहती कि ना अपने ऑफिसर बन सुन ओ बात के ओ बात के बाद में बात करिए कर लो जा हॉस्पिटल जा उठिए हे जा ओ जे दवाई में खर्चा लगता ना तू 2000 में से काट लिया आ 2000 लागि जेतौ तो ओकरे जाइला 4000 कर बुझा तू हम नहीं मांगबा चलिए चलू उठ नहीं ये ये चलू ना एकदम वो चलि गेलै सब परिवार लिया दुनू चलि गेलै हम मोबाइल देलको हो गया हाँ कत जाइ छियै हॉस्पिटल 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 केला जेबै हमरा कहाँ कथी भेल छै कहलियै कथी 2000 रुपया देलको नहीं नहीं कह के देलको। जाओ कह साहब वहाँ पर से वाला से इलाज करा दियो इलाज हुआ कहिए इलाज करा लेली 2000 के बुझलियै आ 2000 रुपया तुरंत एकरा पता गया मोरा मुंह धर के नाटक नाटक कौन छले रे मर्दबा नहीं तो तो जान ले हम मौगी भगत डिट दानी हमरा लग बजत हैं नहीं तू हे तो बोल सकत तू चिरा जा सुन बताओ दिमाग नहीं आओ मोरा ते 2000 रुपया में से 500 हमरा दी है ये मौगी गई कोनो बात नहीं 2000 रुपया ला हमर मोबाइल छले छीन ने 2000 रुपया ओकरा से छिमान छोड़ा के लेबे आ नहीं देता है ये रुपचन है उजागरपुर वाले जा उजागरपुर वाले वाह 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 निकल बाप के खून पीला देता कैला ये जानकार कैले छी सिट डाउन पर अंग्रेजी धरै छी सिट डाउन गिव 500 साहब तोरे काट आओ कथी कहै छी हमरा अरे बा हम बोले छी अंग्रेजी में तू नहीं बोले छी का बा बेसी पढ़ल है अंग्रेजी झाड़ै छी सुन ना 500 रुपया लाटा कतऽ से किरनी बेच कऽ किरनी बेच के नहीं जरिया करे देबो ना 500 रुपया ला न तो केकरो से पैसा ले ले ए हम 500 रुपया पैसा ल लियौ ने जेना तू सधबै छे तेना हम कर्जा ल ल के उठा के लियो आधा रुपया लागी दियौ तोरा कई भाई बस तू के दारू रुपया लागे दोनों निकालेबा इनका जल पीबे के जल घर में कल अथी सुखा गेल हो जेने पियाई वही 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 घर के कल में आयरन है आयरन है। आयरन वाला तो फेफड़ा में दागी पकड़ ले आ दारू पिए छै तऽ फेफड़ा में दागी पकड़ी जा छूट जाइ हम अभी हमरा कन के मन के लागल मौगी तू हमरा दे दे न तो बेसी चढ़ दे तू तो बेरू कह दे दिक्कत हो जाओ कथी के दिक्कत होती हमरा ये नहीं देबे नहीं नहीं देबे नहीं कत कत से हम पैसा जमा करते तोरे दारू में उड़वा लागी हाँ, दियो गोल गोल लगे चुके गोर नीचा में है गे केना छियै जे बियौता छियै हमरा बियौता छै एकर मतलब कथी गे केना छियै जे हमरा तू सिन्दूर दऽ के लाइ छै ने ए। जा, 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 गलती आ तोरे सिन्दूर दऽ के लाइ छियै ने हाँ तो कैला है जो माटी कोई छी दरवाजा के नहि देबी नहीं साचो नहि तू मर जा नहीं देबो सुन ना है हमरा केना दुन मन करिए बात बुझ न तू केना दुन बार मन करियो कि ना चल दो हॉस्पिटल में आ पानी चढ़वा लीहे के पानी चढ़वे वाला बात ना है पानी पिए वाला बात करे हम भाग जा तोरा हम एक एक रुपया घर में धरू जमा क क का तोरा हम दी उर्वा लागी ले मर्दबा उर्वा कमाई में सके ना खाए में हटैया नहीं चल हमरा सामने से जा कैला जा नहीं नहीं मैं पड़ जा जा तोरा ला बैठू के चाहे कला बजे लगा जा जो जो कहीं नहीं हो अगे मैं साचो के चल गेले बा हम झूठो के कहले मगर ना दते जोक पर चल गेले चल नहीं जाता चल ले नहीं देबी नहीं ठीक है जो जा जो ना कोनो कोनो उपाय तो हम लगाए लेबी सार केकरा लग जाओ चाहे जे टोला पड़ोसा में देखबे कोनो तकरो तो माथा पर हाथ फेरबे मौगी तब नहीं देते कनिके में लागि गेल छै सार कोन पानियो फेट के न देलकै आ पूरे ओरिजिनल दऽ देलकै ओ बाप। ए काम धाम होता कि नहीं कि ओये झपलाइत रहब? काम नहीं है घर, उठू ना। कांचे नींद में जगबे तो मुगी। कांचे नींद भरि रात कोन पहाड़ तर लगा उहे ऑर्केस्ट्रा देख के लगा, छौरी सबके डांस देख के लगा। हम कम सुंदर छी? हमरा देखला तो तोरा पास टाइम नहीं रहै हो, बहु लागी तो टाइम नहीं रहै हो, आ उ ऑर्केस्ट्रा में जे छौरी सब नाचै है ओकरा देखला तोरा करे जा कटैत रहै हो। तो वही में कुछ और मजा रहा है। हाँ, बाप रे बा, छोट छोट कपड़ा पहनने रही से मजा रही है। आय हमू थोड़ी देखा जाए छी, हम ढोलकिया के देखा जाए छी, बात बुझ ना। ढोलकिया के कहिया ऑर्केस्ट्रा में ढोलकिया आबै है? कत्ता कोन गांव में? नहीं, डीजे वाला के हम देखा गेल। डीजे वाला के देख के कथी भेटैया? आय तो हम कथू मेला देखा नहीं जाओ? तो हम नहीं जाओ, हम घरे में जिंदगी भर रहू, हम खाली घरे के काम काज करू। तो जो पाइक बना ले उड़त रही है। पाइक कैला अपना ऑर्केस्ट्रा रहते कोनो गांव में तो उड़ जेते ऑर्केस्ट्रा देखला, अन त भरि रात सुतते ओइ के बाहर कोनो काम। दूर में तोहर बाते नहीं सुनबे हम, जो हटा। के my गे यो मुख चीरा बुता। करिया जा। अपनी की कहले या छियै? आ दुए दुए बजे कथी भेलै आब एकरा? एगो पी कर निकलले तो दोसर पिया करैले। ना कहली कनिया कनिका 500 रुपया के हेल्प करा दे। हमरा लग कत से 500 जे नटुआ नाच देखे ते से उड़ बजाई ओकरे ल होते कि ना? आ छोड़ा ने रूपचनमा के बात छोड़ा, तो सपना कुशलिया में ना 500 रुपया। हमरा ले 1 रुपया नहीं। आ कह तो माय मारे। अहाँ के माय मारे, हमर माय के ला मार। आ त तब दादा भैंसुर छी, भैंसुर के लिए। आ जा हमर माय मारे तो दे जा 500 रुपया। हां कनिया बस जरूरी है। भैया पी के ते नहीं आता घोंगास करू लोग। ईमानदारी तोरा दे देबो, तोर पैसा नहीं बुराबो हम। जमा जम कथी करू? एगो हमर 10 रुपया गेलै तऽ ई 10 रुपया अयलै, आ एकरा जमा अगर पैसा देलियै तऽ हमर पैसा बुरले बुरले आ से 500 एक रुपया तऽ हम देबे ने करब। कनिया कथी फुसुर फुसुर केकरा जोरे बतियाइ छ? आत्मा जोरे फुसुर फुसुर कथी? हमरा ले 1 रुपया नहीं है, जाओ थोड़ा सा। हाँ कनिया हाँ एते बड़का जाय जे जुर्म न करा हमरा पर कि 500 रुपया जा ने तोरा हम दऽ देबो, क्रिया खाइ छियो। भैया हमहूँ क्रिया खाइ छियै, हमरा लग नहीं है हे हमर उछनरपुर वाली उसरन भऽ जाय, विश्वास करा ने यौ से बड़का क्रिया कहियो। हे दीदी के लगा के जमन से नहीं बात होत, आ ऐसे जाओ ना हमरा नहीं नहीं। तोरा दीदी सिवा हमरा के है? न दई न दिया न बाल न बच्चा न बाप न मतारी, सब चीज वो है तो ओकरे लगा के क्रिया न करबे। हाँ ये घोंगा उच करबे, हमरा लग फूटल कौड़ी नहीं है। नहीं देबो? हबे नहीं करे। नहीं हो तोरा घर में? नहीं। ठीक है सारा ये मन जतरे खराब है। कहिया अभियो कहै छियै दे दे 500 रुपया। 5 रुपयो नहीं, 5 तोरा पैसा। लागी 500 रुपया कोनो भारी बात नहीं हो। जाऊ ना। जाऊ ना तो जेबे करै छी कि नहीं देबा तऽ कथी भऽ जेतै, कोनो हम मरि जेबै से? आँय अपना होश में हबे न करे, आरो 500 चाही, फेर ऊपरी से खुला दारू पिया के लागी। एकटा ओनी मरा गेलै कि जाना गेलै भैया को कोन लत लागि गेलै, एकरा सब जब पैसा दू ना तो हम बिलैट जाए, एको रुपया हाथ में नहीं रहल। चला ठीक से चला। रुक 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 वाली गालपुर वाली जाए गाल वाली दांत वाली भौजी। मौगी नहीं करे। नहीं तू गमछा लावा, गमछा लावा। गमछा? हाँ। हाँ हम कथी करी तो? तू कौन घर में सुते छा? हम वो उत्तरवारी के घर में। उत्तरवारी में आते रहो, आदमी के देखते रहो। ठीक है, हाँ कोई आल तो तब तोरा कू कहबो के? अच्छे। मार ये कोई चीज नहीं छोड़ेंगे यार, गारंटी के साथ। भैया आज कोई नहीं अभी। ए कुत्ता ला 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 कुत्ता सारा सान। भैया आए भैया धरा धरा ऐसे से निकलो निकला। निकाल निकाल रे निकाल। ये ना रे ना रे ये दीदी ये उछाल रही दीदी कनी हरदी दू ना हमरा। यो माये है हरदी जा। ये हरदी हम कथी दू, यहाँ के हमर सब चीज बर्बाद भ गेल। ये कथी भेल? हम नहीं जाने चले दिन में तो कार अपना गांव में चोरी होई है। चोरी? जब तो घर गला चली रखने बेटी में सब पता भ गेल। ये दीदी तो दिने देखा रे केना चोरी भ गेल अहाँ के घर में। एक ही जाने गेलिए हम गेल चले चोरी मर्दा भाई आयल चले के केना। ये हमरा गेट खुलले छै। जमा गेल। आ ये दीदी सब सामान ल गेल। ये पूरा भेलै घर में कथी भेलै कना कथी भेलै गरीबा तू दारू पिए के चक्कर में रह ना। कथी भेलै जे? हमर सब घर गहना चोरी भ गेल। चोरी भ गेलै कहाँ तऽ नहीं हिनका घर में। हमरा घर में गहना चोरी भऽ गेलै। दीदी के कोनो सोना चांदी नहीं है घर में, नहीं पैसा है। सच्चो के ये लोग के नजर नहीं पड़े भाई दुआरे कोनो घर गहना दे में नहीं लगबै। तू तो कैला करै छै अब? रे गरीबा चुप लगी ना। अब गहना चोरी भऽ गेलै तऽ अब कथी कल्ला से चोर दै तब छोड़ दे, हो जाय वाला धन चलि गेलै तऽ चलि गेलै। ए जाय वाला धन तऽ चल गेल चल गेल। आब हमरा बुझाय तू ही चमर लेने। देख दे देख दे देख दे। तू ही चलेने तू ही। ए अपना घर में कोई चोरी करता है? हां तू करबे धन के चलते। हम तोरा पूछै छियौ आ कल्ला से चोरबा कर बर कोनी दारू के चलते कइरो सके है ई चोर। केहन बात बजै छ अपना घर में कोई चोर? हम तोरा पूछै छियौ मान ला ई कोन छै कनते कनते दांती लागि जेतै मरि जेतै तऽ कथी चोरबा कथी के जाइ कि हम रे करही बा ओते हमरा नहीं बुझो। तो हमरा घर में के जानते बाहरिया लोग जेकरा घर में पेटीएम है। जानती कथी हमें कह देलिए ना तोनी के झूठे के कन्ना रोड करने है। अरे हमरा सच बजा गेल हो दादा। चाबी यही देने छियै। देखलिए दीदी हम कहली कि पिए लगी। बोल करही बा तू केकरा से चोरी करबै ले से कह। कहले कि नहीं कहले? कह चुका कह दिमाग देल कैसे पूछियो ना। तोरा घर वाला दल के दिमाग रूप चढ़वा के फार्मूला आई हमर घर वाला तो अपना घर में चोरी करा 12 रुपया हो तो कोई न चल तो खाली खाली दारू पीत रही है। कन्या रूपचनमा इहे बुद्धि सब दै छौ लोक सबके आब। हे हमरा नहीं बुझल छल वो कहने वो अगर ई बात कहने है ना ओकरा चर्चा में हम नपलिए तो हमरा नाम नहीं लबली। अरे करही बा तू दारू चलते अपने अपने घर में चोरी अपने घर में चोरी करबै बे। कथी कहल है जब चोरी करे के सिखबा तो शुरुआत अपने घर से करा। My God अपने काने बिका गेले करही बा। आये दीदी के मतलब हमरो घर में रोज चोरी करी है। हां करे तो तो कन्या जा देख का घर में नहीं तो नियम मर तोरू नहीं घर भगले के चले। देखै छियै कोनो सामान छोड़ दे लाग हमर सोना चांदी जाता साले धैले छै त लाग गए रीढ़ के हड्डी टूट गेल गई। रीढ़ के हड्डी के हम कंठ चल देब कहीं लाग हमर जा उतर उतर ना त घर में ढुकल नहीं देबो। सोना दुकान में जीत तोड़ तार को दी सोना वाला दिक्कत रुक रखे के रुक रखे देख तू जत्ता से आए हमरा लाग निकल घर में से निकल ना त घर में हम तोरा ढुकल नहीं देबो करी बा। गए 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 रो गए गे खोल लगे गे खोल लगे माउगी गे अब हमने चोरी कर गई। सर कोन फार्मूला हम ल लेली रूपचनमा से सर ओकर फार्मूला हमरा काल भ गेल। जाइ छियै दुकान में कभी हो दुकान वाला जे पैसा हो से हम तोरा दऽ देबो हमर सोना चांदी दऽ दे मौगी न दिए घर में घुसा। कन्या तू बड़ जल्दी थाक जाइ छ एक्सरसाइज एक्सरसाइज नहीं करै छ। गे दीदी लड़े के आदत नहीं छ हमरा। हे मरंग वाली गे कह के बानी छोड़ा रे बा केने कहियो अभी है गे के बानी रहत त लोक ए लाल उजर हैं? पियर कथी है कथी ना है अहाँ सब दुआरे 3 घंटा से छी हम। के के चिन्ही छौ? हम नहीं चिन्ही छियै। अरे अहाँ सब नहीं चिन्ही से बात हमरा रे बुझल है बढ़िया से, लेकिन हम अहाँ सबके चिन्ही छी से अहाँ सबके बुझल है? नहीं नहीं हमरा सबके नहीं बुझल है। कन्या तू बुझै छ? हम नहीं बुझै छियै। बुझल करू है कैला बुझ? अरे एक के बाद मोट भाषा में बुझना कि हम अहाँ दुनू के डायरेक्ट लाइन मारै छी। कैला मारै छी? मजा आबै है। शादी शुदा छियै नहीं देखै छी? कहियो बखली शादी शुदा के तो लोक लाइन मारी। हां आ सुनू केना के मर्दवा हाथ छुले है ये छड़मई है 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 हे। दीदी देख ना देबा हमरा देह में काट है जे दुनू के घर है। हां जान ना पहचान ये नहीं रखला करै छ बढ़िया लगैया। ए घर में बहू नहीं छो दीदी बहिन नहीं छो? है बहू है लेकिन बहू जे बचबी ना तो हमरा बुझाय कि सारा हमरा घोट ले आ दोसर के बहू बचबे त मीठ लगी बहुत मिश्री जका कह दे छी ओना नहीं करू हैं हम सब बाजार जाइ छी। ये आदा रे ये आदा दे हमरा घायल करिया। पहिले बार केना करै छौ? एक बात कहू बाबू हे ए कनी ठीक से हट। ठीके से कहै छी कहलिए कथी कथी? हमहूँ जबी बाजार ल चलू ना। छोड़ हे दीदी बाजार जबै। हां बाजार हां अखन त दुई चप्पल लागत कि ना त मौगी के जिसकैबे नहीं करबी हमरा ता यहाँ दुनू कोई चप्पल ई देखै छी चप्पल के के नंबर छै? 5 नंबर देबो ना कन्या। ना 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 बुझ गेली जाओ जिसकैबे ना ना नमस्ते नमस्ते दीदी का दीदी दीदी। हां भैया बाय। बाय। बेसी बोलै छी। अरे सा तऽ जेहन देखैमे लगैत रहली ओहन छलियै ने साली, बिजली करेंट छलियै सार। हमरा तऽ फँसि जैती तऽ मङ्गनीमे हमरा चप्पलके दागी एहिपर छापि दितो। दादा, जाय दे घर ही। यार, घर में एक मिनट ने मोगी रहे। याय। चले ले। हाँ तो चल नहीं आओ, रास्ते में रह जा। कथी सब ले लिया? कथू नहीं ले लिया, कहू ना कैला। कैला? एकटा करी के बा मर्दाबा भोमहा कहीं के केहन ने केना बात सब के चले रास्ता में हम धुला रे मौगी सबके जिसको भी। हाँ तो जिसके तो नहीं। कैला? जिसके तो नहीं, एते जे सज धज के जेबे बाजार में छमकाबा तो जिसके बे करतो ने। ये दोसर मौगी सब कमे कहने छी, केन मौगी सब तो लाल साड़ी पहनने रहे, लाल रंग ने रहे। हाँ हाँ, जेने जेने दुनिया करी तेने तेने करना, जेना अमेरिका। अमेरिका ना मर्दाबा के बर्बाद करिए हमहू। कनिया छलै चप्पल उसारे छलै। केकर कनी, केकरा जने गेल छली? मोरंग बाली जने। ई मोरंग बाली जने तोरा हम क्या दिन हटने छियो, क्या दिन हटने छियो? कैला? हटने जो वो आदमी नहीं से। हे गई, हमरा तू बेसी बुद्धि नहीं सिखा। देखी त ई कान में एना एना बोक गेल, कोई मुंह देख तू गई। त मुंह देखती त यार निमन बात ही नहीं आईना वाला कान में का छ। ये ना निमन बात है सर। मर्दबा के कमाइत कमाइत अत के पसीना आई दने निकलल, आ मौगी सब बाजार में गेल त हाय हेलो केलक गे हे। कहाँ एली मर्दबा अखन तक ल? कत हम जी खोजे लागी से नहीं जान। आउ ना कक यार होशियार चन, कनी हमर आउ त। कथी? चौक पर भैया के देख लिया? चौक पर भैया नहीं होत। त कत है? भैया है छौरी मौगी के जिसकाबे में लागल होत। है केहन बात बजै छी? हमर घर वाला कहूँ छौरी मौगी के जिसकाबी है? अरे बा भौजी, अहाँके केना विश्वास होत यौ? उ तऽ घरो में अहाँके बड प्रेम करैया आ बाहरो लोक सबके बड प्रेम करै छै। ये होशियार चन, हमरा घर वाला के बारे में जे है से नहीं बाजू, ठीक वाला बात नहीं हो। देखियो, तब कहै छी कि आइ काल्हि 2 रुपया दऽ दिए लेकिन दूटा बुद्धि नहीं दी। ये घर वाला अहाँके जेहने बा तेहने ने हम कहब। कत देख ले हमरा घर वाला की मौकी सबके जिसकाबी तिया? अरे बा, जहिया हम हाट बाजार जाइ छी तहिया रहैया रोड पर उहरायल रहैया, आ जे कोई आयल सीटी मारलक। हे जा जा, ये जा जा, बेकार ला अहाँ सब पूछ देली। नीक बात कहै छी तऽ तीत लगैया अहाँके। हमर घर वाला के हम दोसर मौगी सबके जिसकाबऽ जते जे न हम सुंदर नहीं रही। भागू ए जैसा पागल सब। हमरा एते महग मोबाइल ही, आईफोन ही, केकरो लग होबो नहीं करती, आ से मर्द भाई एको टिकटॉक नहीं बनब दीही। बनब जे दीतै त हम वायरल पर वायरल दिती, वायरल पर वायरल दिती। खाली फोन करला मोबाइल देनी के कहाँ होई कथुआ। गे दीदी, कथी करै छी? आइ हे देखी नहीं छो, तोर गे वाला भाषा नहीं जैतो। गे दीदी, छोड़ न ई बात, सुनू न, एगो काम छलै। कथी? तरकारी छलै जतना सक गेलै, कनिक तरकारी दऽ दू न। आइ हे, वो दिन आते तरकारी के नो सब खा गेलो दुगे दिन में। कथी कहबो दीदी, उ तरकारी के सबके तरुआ बना के खा लेलके। बड़ लेकिन तू जेबर चट्टी छा है, कोनो चीज घर में और नहीं दै छो। गे दीदी, देबे के मन छ त दे, अतना भाषण नहीं ठोक हमर लग। है मोना कला उठ के बजी छा नहीं रहती दिया के मन त बैठो दीती अपना घरे हम। तू तो बैठो नहीं दिल, हम त खुद बैठलिए। कथी के तरकारी लेबा? दूगो तरकारी बनल है। कथी कथी बनल छै? एगो सजमनि के तरकारी, एगो भिंडी के भुजिया। दुनो दऽ दो न। है दुनू दऽ दे, हमर मर्दवानी खाए दो। कनी कनी के दे दे, कथी भए छै? चल दै छियै, तू ओना जइबा नहीं, टसकबा नहीं, लोभी छै एक नंबर के। चल। लोभी तऽ नहीं कह दीदी, हम नहीं दै छियै तोरा। दै छै, आब आब दो जल्दी। कत्तो न देखै छियै। कथी भऽ रहल है? झापर जे मारबो ना। कथी करै छै जाहो? एमहर आता, कथी कर रहल छी से नहि देखै छी? ओहने बैसल छी। आय हो, तू बाजार दिन के सब दिन है जो बैसल रहे छौ ई रास्ता में, बाजारे वाला रास्ता में। रे सार, हम बाजार दिन के आइए बैठू चाहे नहीं बैठू, तू हमरा कहबे के? तोरा बाप के तऽ हिम्मते न हो हमरा कहे के लागे, आ तू जब जे कहै छै तोरा हम देखै छियै। ए ओना नहीं करा। देखबही तो? जे देखै छियै से कहै छियै ने। देखै छी तऽ तू कथी तोरे हौ? ई रोड तोरे हौ? हमर रोड केला रहत? तोहर न हौ तऽ केला टोकले हमरा? तोरा टोकली हम? हो हो, ओना तोरा टोकली वा? ओना नहीं करे की झगड़ा, झगड़ा नहीं करे की, बुझला? करबू तऽ कथी करबी? तऽ झगड़ा करबू तऽ कथी करबी? तऽ ये कोई कमाई धमाई नहीं तेकरा के ये रुआ रही है। देखबी तो? बेसी हाल अथी नहीं करा है तो आज कथी देखते पागल लोग। सार नहीं तर अब ये जमावरा करे सार, हम कथी लागे छी नहीं छी से एकरे हम कह दिए। तू ही आशिक, तू ही दिलदार नजर आता है, तेरी आंखों में मुझे प्यार नजर आता है। अरे बा, बहुते दिन पर अहाँके नहीं चिन्हल जा, की बात? अहाँ चिन्हबो नहि करबै कैला कि हम एहि गाँव के छिते नहि छी हम तऽ बाहर से गेलियै आइ डायरेक्ट हमरा लाइन दे रहल रे भाई रे कतऽ डूबि गेली आ नहि कहलियै कतऽ जाइत रहलियै जाइ छली बाजार लेकिन सब दिन अहाँके देखैत रहै छी खने ओहि मौगीके जिसकबैत खने ओहि मौगीके जिसकबैत तऽ हम सोचलियै कि देखी अहाँ लाइन दै छी कि नहि एक बात कहू हाँ जिसकावे में हमरा बहुते बढ़िया लगिए कि अहाँके बियाह नहि भेल हबे से कथी यहाँ नाम बियाह जे भऽ गेलै तऽ हम जिसकाबे करतियै नहि भेल हबे एको मिसिया ना बाबू माय नहि बियाह कऽ देलक बाबू माय बियाह करे के बहुते कोशिश करे हम करबे न करे छियै ए हमरा चाही अहाँ सन के गजब लगे छी अहाँ तऽ अहाँ बियाह करे लागी लड़की खोजै छियै खोजित रही हमर बाबू कि हमरा करी नहीं तऽ एक बात कहू कहू ना हम अहाँके बियाह करवा दू बियाह हाँ अहीं जकाँ होतै हाँ सेम टू सेम हमरे लेखा ओकर गाँव ना लेकिन लड़की के गाँव उछानलपुर है करबै अबे उछानरपुर के नाम नहीं लो कैला आ उछानरपुर बड़ी खराब है की बड़ खराब है उछानरपुर गांव उछानरपुर गांव के लोग सब कैला गेल छलियै अहाँ उछानरपुर हाँ एक बेरी हमरा है बियाह भऽ गेल रहे एक बजे नहीं तऽ बियाह नहीं रहे भेल ओहि नहीं गेल रही संग ओहि गांव में बियाह ओहि गांव में तो थुकबो न करबै आ ओहि गांव के लोग पर हमरा थुकू के न मन करैया ना लेकिन एते एज भऽ गेल हम तऽ सोचली जे अहाँके बियाह शादी होत भऽ गेल नहीं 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 भेल है नहीं भेल है ए दोसर है तऽ कहू उ गांव बाहे करब ए मिलती तऽ कहली नहीं करबै कि सीधे जे है से मन कर ना चल ना रे करहीबा अहाँ छियै त तोहर के बुझाइ मतार सब दिन जे बाजार के दिन में ऐजे जे बैठल रहे छै रोड पर कथी रे उ छनरपुर खराब है एको मिसिया ना नहीं नहीं उ छनरपुर के लोग सब खराब है बड़ बढ़िया उ छनरपुर के लोग सब आ तोरा कहाँ दिन बियाह न भेल ह आ बेबी बियाह भेल की बियाह भेल है भेल भेल हो बियाह हां जोरे हमरा जोरे चोरी में लोग सब छोड़ू ना ई बात नहीं नहीं ओने हंसी मजाक करत रहली है मौगी छोरी के जिसका भी से तो हंसी मजाक होई है हंसी मजाक टाइप के रहली हमरा कोनो बियाह भेल ना अहाँ एते सुंदर घर वाली छी बहु घर में तोरा काट लेखा गरे हो आ बाहर में दोसर के बहु बेटी तोरा मोलायम लगियो ना मजाक टाइप के मात्र ये ये टाइप के करहीबा आय साचो के नहीं कहत रहली है नहीं जाए हमरा होशियार चल मोबाइल में अहाँ के ओइ छोड़ के फोटो देखत हम तो पगलाए गेल रही ए सार जोरे हमरा झगड़ा भेलै दारू पिए लागी कि ओहि दुआरे कहि देलक झूठे फूसे देखा के कहाँ दिन झगड़ा भेल रहे ऐसे तो लोग सब है हाँ लोग सब है जाओ ना अबै छी हम हाँ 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 चल ना अये, करही बा छोड़ू तोरा ना। तो घर हम पिटबो ना कि कोन दशा कर चिर के पकड़ के लीला बेर चल इज्जत चल घरे। देतन ना, इज्जत से। चल इज्जत से ना करही बा इज्जत आब अहाँ खुश छी ने हम तऽ बहुते खुश बा ऊ सखी के घमंड तोड़ देलिए आ सखी तऽ तोरा बौआइते रही गोर लगै छियै भैया अरे के छ के ए रूपचनमा छी हाँ भैया रूपचन में छियै आ नटिनिया आइ रे रूपचनमा तू तो राजधानी एक्सप्रेस छे बड़ जल्दी बियाह शादी कर लेले है रे भैया हाँ। बियाह शादी तऽ आब करे लेलिए हाँ। लेकिन एगो बड़का समस्या है कौन समस्या भऽ गेल के इंसान तऽ खुशी खुशी बियाह कर लेले है आ कहलिए भैया सुनो ना हाँ। कहलिए भैया हमर भौजी देखे छ कते मरखा है हाँ, हाँ। हमरा भैया के तऽ टेरबे नहीं करी आ कनी नटिनिया से बियाह कऽ के लायब तऽ घर नहीं घुसा देब तऽ कहलिए भैया तो अपने घर ने हमरा आरके कनी दिना राखि लेबा हम अपना घर में हमरा बाबू के चिन्ही छी हैं हमर बाऊ हमरा दो फाँक चीर देते बत्ती जकाँ आ रौदा में धऽ देते सूखे लागी बियाह कैले तऽ अपना घर में जो हमरा घर में नहीं रे मरद का बोलता ई मरद कुछो ना कुछो ना बस बात करत आनी गाँव वाला बा चलो ना जल्दी यहीं पर रह के पा यहीं पर है हाँ इधर किधर पिधर ने बाजी यहीं कथी रहे के बारे कथी बाजे तू हैं हम कह दै छी देख रे तोरा कहलियो तो तू कथी एके बेर जो छरपान सीढ़ी नहीं चढ़ले सीधे छत पर कूद गेले आ हम अपना घर में रह दियो अब प्यार करे लगले अब नहीं मानलक कि तू उठा के लाइब लेली रे लोग सब हमरे देख के हंसे लागत हमरे दोटा उलहन देत जैबे अपना घर में न तो देखै छी बरंडर फोड़ देबो खानते हम तोरा में जाइ छी जाइ छी बियाह करे के छोटे उम्र में तोरा खोत फोकने रहै छौ ई मरद के गाल दै छौ गाड़ी के ला दै छी एक बीता के हवा नहीं सब आयल बियाह शादी करके हमरा घर में रहे नहीं के माई कुछो नहीं केला तू बजी छै घर में से चाची गोरे गोरे बबुआ रहला देखलिस हा नहीं के इतना बा? नहीं देखली। अच्छा ना देखली ह त गोदना गोदा ली ना। हम गोदवा लेने छी बौआ गोदना। हम का करी ना, हमर व्यापार चलता ना, हमर सखी भेटता ना, कुछो कहाँ जाई न जाई, एकटा ई बबुओ ना भेटता। हम जा तारी काकी। गे माय गे, ई बहिरा हमर कहियो घर से नहीं निकलै छलै, आइ भोरे से बेपत्ता है, कतऽ गेलै नहीं गेलै थाहे पता नहीं लगी हेबा। आन दिन कतौ जाइ छलै तऽ हमरा कहि दै छलै। दूर बतासन काहे, जते मन होती ओते बुआइत होतै, कोनो टेंशन नहीं। ए दीदी। गे माय गे, है कनी हमरा रख के बैठे ना। है का भइल? देह में कैला सटै छियै? ज्यादा मत बोलो। एगो बबुआ के देखला है? कौन बबुआ के? हम तो ओकर नामो ना जाने ली, का कही ना। ए दीदी सुनी ना, हम कहता हाइट के छोट बा, मुंह के गोर बा, बुझली? हाइट के छोट बा, मुंह के गोर बा। हाँ देखली? हाँ कतौ नहीं देखलिए, जाना खोजेगा ना, हम की जाने के लिए। ई तर लेकिन इहे गांव में रही बुझाई। अब गांव आदमी के हम ठिका लेने छियै, केकरा दिया के नाम कथी छो? नामे नहीं खे याद। हे तो जाना हमर मंगिया चंगिया। हमरा मरद के तो ई ना चिन्हला, लेकिन हमरे भेष में जो हमर सखी बारी ओकरा तो कोई चिन्हली, काहे कि वैसन तो गांव में कोई ना रहेला। ए दीदी सुनी ना। हे कथी भीड़ दै छ? हमरे जी का एगो लड़की होई यहने वेशभूषा में, ओकरा देखली? हां है नहीं केकरो देखली, ओकरो बड़ ना जबरदस्त। देखली, हाँ। नहीं देखलिए, जान ई ओइ जम बैठल छी कोन काम से ई कहाँ चल गइल ना चल गइल, कुछो ठेकान नहीं खेबा इन दोनों के। गे माय गे, एकरे दिया रूपचनमा के है, इहो तो उहे है, दोसर तेसर होते, ई ओकर तऽ बियाह भऽ गेल है। दूर हमहूँ कतऽ बैठल छी, मर्दबा के आबऽ के होते तऽ घरे अते, नहीं तऽ हम चलली घरे। ए तेरे नाम, ई तेरे नाम केला फाड़ने छियै? कहाँ लिखेलिए? दुखाइत रहली बहुते। कथी दुखाइ छला? गोदना लिखेलिए नहीं, कहैत रहली घरवाली के नाम ना लिखाबे पड़ी तो छोड़ देलिए। अरे वाह, घरवाली के नाम गोदना पर लिखाबै छलियै? आइए तेरे नाम फाड़ने छी कैला? सेनु डलबाबे के की? नहीं लिखबू तोहर नाम। ये हमर नाम नहीं कहै छी, ई बिचला मांग केला फाड़ने छी। आय बिचला मांग केला फाड़ने छी? सेनूर लगा लेना। रे करही बा, हम तो लगा नहीं छी, तू लगा पहले मुंह में, नहीं सुना है जो कान में कान में। बहिरी नहीं तर। रे करही बा, हम छी बैरी के तू। आय रे करही बा, भगवान कान देल का लेकिन भूर दिया के बिसरा गेलो। जो जो कता जाओ? न खबे हम, पेट फूलल है। खाए लागे नहीं कहै छियो तोरा, खानाय पिनाय सुतनाय उठनाय हगनाय से फुर्सत हो? अभी अइलिए झाड़ा फिर के, नहीं जाबे पेट ठीक भ गेलै। तोरा जोरे बातो करना है, एगो गधे जोरे बात करना है। आय नहीं कुछ पागल कहाँ के? के पागल? अहाँ छी पागल मुँह भैया खुशी रह, खुशी रह। हे भागले, हे वो मरा है ना गोर लागे चल लागे त सुट दबाल। हे एक बात कहै छै तोरा नहीं सुनाया, हमरा साइ लगा तहु बहिर छै। लाग लेलिए गोर। हमरा जेना बुझाइया बियाह के माहौल, बियाहे जकाँ बुझाइ है, लाल पियर पहनले, टोपियो है पहनले है, होती कोनो बात। हे ये बहिरा सुनाया कि देखाया? देखियो दुनू कथी कके आइल। कते में देलको वा? रे करही बा माला। कहै छै दुनू बियाह कऽ के चलियो तऽ माला कते में देलकै या ढौआ के नहीं हो? उहे पूछै छियै, एगो लेबै, कते में देलको वा? भगवान ई कते में देलको ई? ये अहाँ के भाई बियाह कऽ के चलि आइलो। माय गे, ओते जोर से केला बजै छी के? हम कोनो बहिर छी? करही बा, हम बाहिर भऽ गेल छी तोरा सबके चक्कर में। बियाह कऽ के एलियै? तू जे एकरा जेना जेना केने छ सेनुर धऽ कऽ, तेहने हम एकरा माला पहना के सेनुर धऽ कऽ लेली। हाँ हाँ ए ठीक है, फ्रीए में कऽ लेलियै? फ्रीए में। एको गो रुपया ना लगलू आ? देखली कते बुधियार है, कते रुपया खर्च भेल हमरा तोरा बियाह में, एकरा कहै छी एको रुपया ना लगलै। रे बहिरा कन्हा रहते तो हमरा लागी ठीक रहते, तू कम से कम ई चीज तो देखते नहीं। ठीक है। ए भगवान। हे खाली बीच के पिलर ही कनिका धंसि गेल। रे मरद, हमरा बारे में कुछ कुछ बाजै छौ की? चुप चुप, ई भैया है हमर, ये हमर घर के गार्जियन है, ये करते से न करते। देखै छियै भौजी हमर चंडालनी है। हाँ, से तो हम देखबे करै छियै। नहि बाजू अहाँ कथू। ये रुचना, जतऽ से लऽ के आयल छी ओकरा ओती पुगा दू, ठीक वाला बात नहीं होत। कुछो कहली है रे एकरा? कोही बा नहीं कुछो करती है मरिया। आ ओकरा जतऽ है ततऽ पुगा, निकाल ओकरा, भौजी आप निकाल। लाइव है भौजी लाइव भौजी में तो ए, आरती लगे अभी ना। कोरी फुटा देब तोरा कान के, आरती लगाबै छी। चल निकल, निकलो। जब हमर भैया कहै तऽ केला अहाँ ना करै छियै? गीत गावे लागी अकेले नहीं सकबे। जो न मरल हवा मतार के उठा लगे ना साना में से गीत गावेला। काय कोई कतौ, तू अपने जो ना। भैया एना आब न, हमरा घर से भगाबैया। आय? हमरा घर से भगाबैया भौजी। तू? हाँ, हाँ, आ। कोरी बात ओकरा जोरे बियाह केले तो नाम नहीं असला। कैला? जो घर में, घर में जो। देखिए रे, हे, हे, हे। कुछो कहलिए ओकरा? ना कुछो कहलिए, हम बौक छी। बैठ, बैठ। तोरी बात तू बैठ, हम देखै छियै एकरा दुनू के। जा चल गेली मौगी, जो ताले गीत गई है। इनका साफो कऽ दे, माल जाल खोलि के लऽ जाइ छै, एकरा साफ कऽ देब से नहि होइ छै। ए, घर करू चौरी करू, बात मरि जाइ छै, हमर जान तबाह ए भऽ भाईजी। के? हाँ। ए गांव में एगो बंठा बबुआ बा, ओकर नाम की बा? है तो हमरा गांव में कई गो बंठा है, तो कौन बंठा के बात अहाँ कर रहल छी? बंठा तो छोटे हाइट के होबेला ना। तो जो छोटे हाइट के तो बंठे हो छै नमहर, हमरा सन सन आदमी के तो आदमी कहै छै ना, इंसान। हाँ तो बंठो के इंसान कह, उतना काहे अगराली? हाँ, तो हमरा गांव में बहुते बंठा है, हम उ कई गो बंठा है, एगो है। गोर होई, गोर। एतबे के मोचदारी होई? हाँ तो एगो के नाम है रूपचंद, एगो के नाम है गुलटन मा, एगो के नाम है भुलटन मा, 3 गो है गोरका। ए भाई साहब, हम तो के चिन्ह लेली, एक दिन भेटल रहला। हाँ हाँ चौरी में। का कही, एगो लड़का रहला छोटे गुटे के, हमरा से, हमरा सहेली से दोनों से प्यार करेला, आ हमरा सहेली के लेके भाग गइल। भाग गइल? हाँ, हम अकेले रह गइल बानी। तब उहे तो ना अहाँ के नाम पता न कुछो था है, तब हम केकरा ल हम कही के है हमरा गांव में ओहन बंठा के ल के भाग गेल अहाँ के हमके सही सहेली में के। नामे याद नहीं खेबा, लेकिन हमरा सहेली के ल के भाग गइल। अब बियाह शादी क लेलस की का हमके थाहो नहीं खेबा। अच्छा, अहाँ जे बात कर रहल छी त कनिका कनिका हमरा दिमाग में आ रहल है। याद करी ना बढ़िया से। हाँ हाँ, हमरा गांव में रूपचंद माँ, रूपचंद नाम है बंठा के। हाँ, हाँ, हाँ। अहाँ के सहेली साथे उहे रूपचंद माँ बियाह केने है। ओ तब उहे गोरका बबुआ होई। हाँ हाँ, गोरे गोरे है, आ दाढ़ी एतबे के रखने है। हाँ। अहाँ की करू, सीधे जाओ। हाँ। हम बुझलिए, सीधे जाके एना के जे घूमबे ने, हाँ। तो वो एकटा घर होते, वो एक कहबे असगरुआ जे बहिरा है ओकर भाई के घर कौन है, चाहे असगरुआ बहिरा के घर कौन है, तो उ बता देत, वही घर में अहाँ के सहेली रहत। ए भाईजी धन्यवाद, हम के घर बता देलिस। हम हे, हे, गोर तोर नहीं छू, गोर तोर नहीं छू, जाओ, जाओ। धन्यवाद, हमर जिंदगी सवार देलिस रहुआ। जिंदगी सवार देली कि आब रूपचनमा के जिंदगी खराब भेलै। आब एकटा के रखने छलै बौआ, आब दू दूटा तोरा घर में रहतो। बड प्यार करे के जोश मन में जागल छलुआ। हाँ जाओ जाओ, केम्हर गेलै बुझाइ चलि गेलै। ए मोरे अंगने में तुम्हारा क्या काम है? ते माछ उठा के लऽ एली ना, अकेले करैत रहू, अपना टंडेली मारी। हमरा बुते होय है, पाइनो चलाऊ अपने, आ सफा करू अपने। ओइती तो हम देख अहिले बा अखनी तकली माथो नहीं बनल है यार। बना देलिए या। हौ बा, देखला थप के निमंत्रण देने थिए, थे तब तो मुंह बबने डोका दिखा था तभी माथ देती मुंह में। तो डोका जरा मुंह बने तम ठिका लेने छे सबके। भोज हेतै के मतलब कथी? ये यहाँ हमर तो बाते नहीं पकड़ले थिए, अहाँ तो हमरा थलेआम बेइज्जती करा देबियै। ये भगवान तो ढेहिया छिकेला, बने तो बने तो बनेबे कि ना? किया के बेर हम अति स्पीड में कर दू। नहीं, नहीं, तो बाल बजा दिनो है में। बाल बजा दियो, बाल बजा में के भोर के दिखाया? 3 बजेबी। ओ भगवान, नहीं, कऽ कऽ दे, हमर कऽ दे, कऽ लेबै। बहू के दैया। अखनी तक रहते कते के बहू, ई 5 किलो माछ तोरा अखनी नहीं बने हो गए। नहीं बनी, हमरा उतना नहीं होई। जा बजा के ला नौकर सबके। हाथ, हाथ, तोला भूती नहीं होतो तो हम अपने बना देती। ले कर। देती, गिरले देती, माछो गिर। देती, देती। तोरा तो कामे नहीं होती है ना। कामे नहीं होती है ना, तो जाइ छी हम घर में ही बना लू। बस, हमरा गदी हाथ मत लगा। तभी से हम कछ तो हमर कते महक तो से बुझियो। हाथ महक लागल आले हीरो बना। हे, तनी बढ़िया दिखाई, गंदा थवा ता देबे। हमरा बेस ज्ञान नहीं दूता। लेते- हम बुझै छियै। तेतलो तनिका मुंह तीत भ देतै त हमरा गलिया के लागि देत, कथी केहन माथ त तू खिएले नहि रे। गरियौ, तू हमरा नहि गरियौ। लो तोली के अते दिन में हम 5000 कमेली है तो थाल कली 1000 के माछ खिया देती तो लोग वाला और के तो ते ना करी थे। तो अपने कह ली कि ना हमरा के ला रहा दलिया। देखी दे दिन 5 साँझो लाख के कमेबे साँझ ना, दे दिन 5 लाख कमेबे थाल 4 गो खथिनी कतली तो हमरे नाम लुकत नहीं। 50 गो काटब पूरा नेपाल के खिया देबे भोज। पूरा नेपाल ते ती नेपाल इंडिया पाकिस्तान भारत दम में ते भ गेल जाओ भाषण हाँ। सब भ गेल अहाँके जाओ। दे दे यहाँ तेना माते लदले हे तेन ते दादी दादी जल्दी चालू अलग बनावे लगे हाथ मार के त छिछिया झूठे के। थाल के आए भोज के लिए हम थाल के लोहे भोज के लेती हमर बहुत थोली दन दे थाल दिए सोबे ते भोज खाइला तो पक्का हमला बुझाया गिफ्ट ल के एबे करते आ गिफ्ट ल के दे त कहबे रूपचंद छे हे भगवान हमला धले दे अबिया बढ़िया गिफ्ट ल त अबिया। अरे रूपचंद हां भैया आ सुन लियो का दुनी माछ के भोज करे छे। माछ के भोज करे छियै कह ना। हैं त हमरा का नेता देलिए रे आ दुनू बाप बेटा आबो खाई हमर बेटा के बड़ बढ़िया लगे छी वो जो मछली के। आय हो असगर हुआ तू आ तोहर बेटा ये बाजे खाए लागी त निमंत्रण पहिले पलल हत वाला थे कहत। अरे तो उहे निमंत्रण लेवे के लागी देलिए दुनू बाप बेटा। नहीं नहीं हमर भैया बल खतला है पीत त बेरा निमंत्रण के भावना धले त पूरे गांव के भोज के ले हमरे छाड़ देले हा। आ ले बा त थत बना ई जे भोज हमर थेत माछ भात उ गिफ्ट लतै एतै रे गिफ्ट लके आती तो सुन ना है हमर बेटा कहते देखी 1 साल के बेटा है 1 साल पुगलो ने बर बहुत 3 गो से 4 गो पीस कतौ हम बर बहुत आधा किलो खाई। तू था लत गलुआ बदी थे हमरा ल मुंह था क कम त कम तू 8-9 किलो थेबे आ तू हल बेटा हैं 4-5 किलो पीस के ओदन हो आ ते उ पूला थेतौ। अरे रूपचंद मां सारे दोस्त की दुश्मन भूल गेली भूल गेली तथी तथी याद कर जे हमरा घर वाली के जे बियाह रहू भेल। हाँ आ तोरा जे रही सबसे पहले बेसी भोज तोरे खियाई ने सार खाली खा ही जाने छी खियाबे न जाने छी। ए दोस्त थाल तोरा याद हो तो ई बात तोहर ओदे लगानी ले रहो उ बेटी वाला के लगानी लहे। अरे लगा ने खेली हम देख रूपचंद दोस्ती के नाम पर जाए से धाबा नहीं बन हम अबू भोज खाई तो अबू कई बजे हो तू से खाली कह दे। दादा भोज होते 6 बजे ले नहीं आबे आते बाद हम तोय दे हम दियो। आबू एई बात त भले गिफ्ट लत अभी दा एई बात रे गिफ्ट लके अब जे जुलती से देबो ना। हां त दा तब दा तब दा जाय छी एगो एक रंगा कपड़ा ल ले। नहीं थस्ता वाला गिफ्ट नहीं थस्ता वाला गिफ्ट खेबा तो लत भात किया के पठा देबो। एना कर ना ओ ये ना जंगल में एगो हाथी है उहे लेने आबू छु कीन के त अहाँ ते ओता थाने दोस्त त लत आउ देते ती तते पावल हाथी तो उहे ना जतबे ओ काते ओतबे ला तो वही में संतोष करके रहू ना। हां तो वही था तो कोनो खा दे त खा दे तो वो पठा देब हम। दोस्त है हमरा लागी की करब नीचा के पोछी छोड़ देबै आ ऊपरी के मूड़ा छोड़ देबै आ बीच में के पेटी छोड़ देबै। ए ए दसार दोस्त तू कथी बदी थेले थाल तू पोथियो खाए लेबे मूलो पल को खाए लेबे बीच के पोथियो खा लेबे त थाल तू बाती तथी छोड़ देली ले। अरे अली के ताती हड्डी आ ले थाल दो तोला तैन तो एतो पावल दिमाग नहीं हो एतो पुआ दिमाग में दुल थाल ले हड्डी नहीं लई माथ में तांत लहई। ओहो दे तेरी के उहे उहे थाल बता तन मा ले ले आ बेटा रे अंकल घरे भोज आय भोज आ दुनु बा बेटा खा एना कर जमाइन तू खा ले हम खा ले छी जाय छी जाय छी। बाबा खाया त अबे धाल था थाल है तो हुर ले तो हम ऊपर तो हुल बहु से बात बुझ ले। अब उछानपुर वाली सुन ना आई खाना उना ना बनाई तो कथी बनाओ भोज आय भोज। हां कतई भोज है रूपचंद जो 10 लाख कथी भेलै ओकरा घरे से। अब कथी भेली से तो नहीं कहब लेकिन मछली भात के भोज आई तो कहां एले कह। हां कह ना लिया सार साल छाड़ देले हम अपने से निमंत्रण ल के लिया हम बउआ गेल छलिया। कते बड़का अहाँ छोटो छियै कैला अपने से लोग निमंत्रण ल के ए त यहाँ के बियाह भेलै त अपने से आयल रहै त हम कथी ओकरा होती था कोरीबा झटकैल हा बुद्धि नहीं हो कनिको जब उ नहीं कहल के त तू कैला गेले जबरदस्ती कर कैला कि यहाँ के बियाह रही भेल त उ खाइने नहीं ओकरा खियाने नहीं जाय। हे भगवान अहाँ के केना एना करू झोरा लू आ जाओ चौक पर तरकारी कीन के लाओ गो। तरकारी कैला एना कर दीजिए मछली हम आ बउआ जाबी ना त मछली के गुदा खा लेबै आ मछली के हड्डी हां लागी लेने अभी कोरीबा मछली के हड्डी होई कि काट? तेरी के उहे काट यहाँ चूसब। आ बेर से हमरा माथा गरम नहीं करू, नहीं जरूरी जाय के कतौ। आज तरकारी फरकारी ना हम ढौआ खर्चा नहीं करबे, हम मछली के भोज भी खाई। केहन छी भिखारी ये? भिखारी के में कौन बात, वो हमरा में खाने हम ओकरा में खाबे। ये जिद नहीं करू ना। हम जाय छी अखने से सार वही टोला में घूमबै आ पचबै, हम एक बेरी खाइए पिए के आबौ। हां केहन है ई मर्दवा से नहीं जाय। एक ई रूपचना दोसो के है ना, दोसे के छांट देलकै ये, पूरा गांव नहीं देलकै, दोस के छांट देलकै ये। आ इहो पढ़ी बा है जे छुछुआइल मन है, उ दोस्ती नहीं रखे चाहिए, दोस्ती रखी। आ यो भी त दी छी 8 बजे गिरा। आ रूपचंद रे, रूपचंद भोज खाइली दीदी बाप बेटा भोज खा। आ रूपचंद की बात है? नहीं कोनो बात कलिया बीजो कोन के तारी कोई कोई खीबी पीबी छ? खीबी पीबी छ? हां कि भ गेलै भोज भात भ गेलै कि आब को कथि 10-10 बेर के होतै? हे मर दे नहीं तर के ना भोज भ गेलै बाप बेटा आयल छी न सराइतो में न खैली, साँझो में न नाश्ता कैली आ केना भ गेलै बगैर खेली भोज भ गेलै। है त टाइम पर भोज होय छै कि तू जखनी एबो तखनी भोज होतै? हैं हे मर दे नहीं तर तोरा से न्योता हम न लेने छी, तोरा भाई रूपचनमा न उ हमरा न्योता देने है दुनू बाप बेटा के। कहाँ बजाब भोज खियात हमरा बगैर खैले हम न जाबो। ए तो रूपचनमा से अच्छा लो न्योता लेने ना तो जा घर में भोज खैया, हमरा बड़ काम धंधा हम चल रे। हां तो जाय छी। कहो ना कि हमरा नहीं खियावे के मने भाई के भोज त भाईये जानते केहन जरंत आदमी है, भाई के काम ही त भाई के कनका हेल्प न कर देते तब सार तोरा धिया पुता न हो चुकी। बट ए रूपचंद रे, रूपचंद कत छै? चने के हल्ला करे नहीं सुनै छै? ती है हम क्या लेंगे क्या है देखियो ना। ए अतगलो भैया आवो ना, भैया आवो ना। ए रूपचंद जा बैठ बैठ बैठ। आ काली में कोन के तारी बैठी आओ। आ बड़ लेट क देला, थप कोई खा के नितेल देला है। ओही रे बा सब कोई खा के नितेल तो भोज तो होबे करतू न रे। आ थुना ना हां तहलिया द दे तहने लियो गिफ्ट ल त आवत त अइला था। हां आयल छी की आयल था गिफ्ट लगे आयल छी। ए त कोनो बात नहीं लुता तनिया त पुती त कोनो होते कनको मुक त त है। अरे भोज करी त कनको मैन को 50 थाई त आदमी था त देलै। ए पछुआ गेल छी हम कोनो बात। बेटा रे रुकू रुकू भोज है। कही गिफ्ट लके आले तनी थिया दिउ न। गिफ्ट लकल त आब भोज खत्म त कर जे काट के दिया तोड़ के खैते साफ कहीं एको काटो उटो नहीं नहीं है। आइले बा अब हम तथि तना त मुंह देखबिए तला। अब जना के देखाओ हमरा नहीं पूछने छलिए। आ थालू तू ई दिमाग ते थेरे देखिए तला हम तेना त धर त बाहर निकालबे। हां जाओ सुना ना भैया खेल के। हां सुना ना। हां हम तनिया तथि त है कथि दे भैया ते हम भोज थिए बे मात भात के, लेकिन भैया तेन त हमरा नाच त देखा देते तब गिफ्ट के बदला, वो गिफ्ट के बदला नाच देखबा कनिया। त नहीं कोनो बात, ई नाच देखबा त कोन बारी बात नाच कर देबा। कौन गाना पर नाची सार बिसैरो गेल छी हे अपने आंगन में वाला। अब मोरे आंगने में, मेरे आंगने में तुम्हारा क्या काम है, जिसकी बीबी गोरी, अरे जिसकी बीबी गोरी काले का क्या काम है, जिसकी बीबी गोरी काले का क्या काम है, मेरे आंगने में तुम्हारा क्या काम है। अरे सुन ना अरे अरे आप अथी आप केला ने केला भूख लागल नचा देले बेसी कनका खियो जल्दी जाए। ए भूख लागल? हां दू मुट्ठी बेसी चपबो। सीधे थुना ना भैया तनी एक थमा थिया कथी आम समस्या कथी बगलू रे? हम तनिया तथी तहलती या। हां देहत घरवा कहियो नाच देते तने। हां आ घर से तेल जाय लागी केला थी थप थमान थैत गेले भैया, थप थमान ओ तो बाबा अब घरे से कहीं चल जाए के बरो नाच देली तो सट गेलै। अब आयल थला तो खलिए ते ना पठा दिया है घर वाला के पठैया के इनका रोड पर सार के पांग देबो हम। तू चरबै छ रे। ए ए देखि हमर बेटा के, ए देखि हमर बेटा के भोज खाय लागी केना करिए के देखि बैठ के लिखे बढ़िया से। आ ते बच्चा के तू भोज न केबी रे परतू न साइबौ के दान भैया बना थनाव नहीं बाजना तथी तो अनाप शनाप बेइज्जती कर दे पूरा गांव जाय छी की। तो हम थोड़े कहलिए कुछ रुकन में हमरा न्योता दे के जाय छै भुखले रख देलक। चल बेटा चल। ए तो हम थिया दितिए भैया तनिया नहीं रखलती त थु पड़तौ पड़तौ। हमरो सब के घर में कोनो काम होती त घंटा खाई है ते बारा निकलबा त माल बह मारबे करबौ सार फाड़ देबो बीचे बीचे। हम काल के हम 6 महीना धले में लहबै नकला क देलिए ओकरा। है तोहने थलियो तला यो दोस्त नाता नहीं है, नाता नहीं है, अहाँ के नाता नहीं देने है, जबरदस्ती नाता लेल के अते लाल थे भने अपन गेली नाथ के भने गेले बाहर में जाही ना 32 जो तोड़ते तब बुझिए। बाल हम 6 महीना नहीं नितलबे थाल के थेबे धले में हदबे धले में मुतबे आ धले में लहबे बाहर निकल त तामे नहीं दो दे तल।